हमर मैथिल हमर पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोला के छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में फिर से सब गोटा के स्वागत है। आइ हम बहुत ही बढ़िया बहुत ही लाजवाब रेसिपी के साथ एलहुँ हँ, एकदम लाजवाब। तो चलू हम बताबै छी आइ हम कोन रेसिपी के साथ एलहुँ हँ। ई अछि बारबेक्यू नेशन क्रिस्पी कॉर्न, जे सब गोटा के बहुत ही पसंद अछि। तो चलू हम एकरा बनायब अपन घर में बहुत ही इजी तरीका से और बहुत ही स्वदगर, जे पैघ और बच्चा सबके पसंद आबैया। पसंद के साथ साथ उ बहुत ही टेस्टी और सेहत के लेल बहुत ही फायदामंद अछि। तो चलू हम अपन घर में ई बारबेक्यू नेशन क्रिस्पी कॉर्न के बनाबै छी और अहाँ सब हमर वीडियो के शुरू से लास्ट तक देखू और केना हम एकरा बनेलहुँ हैं। और नीक लागत तो हमर चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करू और नीक लागत तो अपन फ्रेंड्स रिलेशन के संगे भी हमर रेसिपी के जरूर शेयर करियो। तो चलू ज़्यादा समय नहीं लेत हम बनाबै छी बारबेक्यू नेशन क्रिस्पी कॉर्न। तो देखू ई कॉर्न अइ और मार्केट में ई अभी अवेलेबल अइ, सीजन अछि एकर तो ई अवेलेबल अछि। तो हम एकरा बढ़िया जगह से धो लेने छी। देखू अब हम धोकर रेडी कऽ लेने छी। अब चलै छी नेक्स्ट प्रोसेस में। नेक्स्ट प्रोसेस में हम गैस ऑन कऽ लेने छी और एकटा बर्तन में पानि के बॉयल होय लेल डालि देने छियै। और हम पानि बॉयल जहन बढ़िया जगह से हेतै ने तो ओहिसँ पहिले हम एहिमे कनि नमक डालबै। तऽ देखू हम एहिमे कनि नमक डालि देलहुँ हँ और पानिके हम नमक डाललाके बाद खूब बढ़िआँ जकाँसँ एकरा बॉयल करबै। तऽ देखू पानि हमर कनि कनि बॉयल हुअ शुरू भऽ गेल अछि। एहिमे अब हम कॉर्न डालि देलहुँ हँ सारा और कॉर्न डाललाके बाद हम एकरा करीब हम 5 से 7 मिनट तक हम बॉयल करबै कॉर्नके। आब हम ढक्कन लगा दै छी। तऽ चलू बीचमे एक बेर हम चेक कऽ लै छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई बॉयल भऽ रहल अछि, अभी नहि भेल हँ। एक बेर बीचमे चला दै छियै आओर फेर ढक्कन लगा कऽ हम एकरा 3 से 4 मिनट अखन आओर बॉयल करबै। तऽ देखू 3 से 4 मिनट भऽ गेल, हम एक बेर चेक कऽ लै छी। तऽ देखू हमरा लागि रहल अछि देखैमे कि ई बॉयल भऽ गेल अछि, एकर कलर बिल्कुल चेंज भऽ गेलै। देखू एक हम चेक कऽ कऽ देखा दै छी। तऽ देखू एकदम बॉयल भऽ गेल अछि। अब हम की करबै, गैस ऑफ कऽ दै छियै आओर हम एकरा की करबै, एकटा बर्तनमे निकालि लै छियै सारा कॉर्नके। तऽ देखू हम एकटा बर्तनमे सारा कॉर्न निकालि लेलहुँ। आब एकरा हम ठण्डा कऽ देबै। तऽ ठण्डा देखू हमर कॉर्न भऽ गेल अछि। एहिमे अब हम की करबै, 1 चम्मचके करीबमे हम चावलके आटा डालि देलहुँ हँ आओर 1 चम्मचके करीबमे कॉर्नफ्लोर डालि देलहुँ हँ। दुनू हम इक्वल मात्रामे ही डाललहुँ हँ आओर कनिक हम अब एकरा की करबै, मिला लै छी। कनिक एहिमे हम की करबै, मतलब 2 चुटकीके करीबमे काली मिर्च पाउडर डालि देलहुँ हँ। ई काली मिर्च पाउडर डाललासँ बहुत ही टेस्टी बनत। आओर कनिक नमक डाललहुँ हँ, कियाकि हम बॉयल करऽमे भी नमक डालने छलहुँ हँ, वएह अनुसार हम नमक डाललहुँ हँ। आओर एकरा मिक्स कऽ लै छियै कि एक दूसरा पे ई चिपक जाय, कॉर्न पे सारा चावलके आटा सब आओर कॉर्नफ्लोर, तहने क्रिस्पी बनत। तऽ देखू हमर रेडी भऽ गेल अछि। इम्हर हम गैस ऑन कऽ कऽ कढ़ाइमे तेल गर्म होय लेल डालि देने छी। तेल हमर गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम की करबै, एकरा ई तरीकासँ कॉर्नके डालने चलबै, कनि अलग अलग कऽ कऽ फैलेबै, कियाकि तहने ई खूब बढ़िआँ जब तक फ्राइ नहि हैत तऽ क्रिस्पी नहि बनत। एहि समयमे अहाँ स्टार्टिंगके समयमे अहाँ गैसके फ्लेम एकदम लो पर हम एकरा फ्राइ करबै स्टार्टिंगमे। तऽ देखू हम एकदम हमर गैसके फ्लेम एकदम लो अछि, कियाकि लो पर ही हम एकरा फ्राइ करबै। शुरूमे 2 से 3 मिनट तक एकरा लो पर ही हम खूब बढ़िआँसँ फ्राइ करबै आओर फेर लास्टमे हम एकरा हाई पर फ्राइ फ्राइ करबै, हाई फ्लेम पर। तऽ देखू हमर 2 से 3 मिनट भऽ गेल अछि। हम अब की करबै, गैसके फ्लेम एकदम हाई कऽ देलहुँ हेँ। आओर कियाकि हाई पर जहन हैत ने तऽ ई फूटऽ लागत, पटपट आवाज देबऽ लागत, तऽ ओ कनि अहाँके बचावत चेहराके, अहाँके फ्राइ करऽ पड़त। तऽ देखू हम अहाँके देखा दै छी। हम एकरा कवर कऽ दै छियै। कनि कनि ई फूटऽ लागल हँ तऽ आओर तहन हम एकरा हाई फ्लेम पर, देखू कतेक क्रिस्पी हम एकरा फ्राइ केलहुँ हेँ। देखू तऽ भऽ गेलै फ्राइ रेडी। हम एकरा प्लेटमे निकालि लै छी। इएह प्रोसेससँ हम सारा कॉर्नके फ्राइ कऽ लेबै। देखू बहुत ही क्रिस्पी अइ। हम अहाँके आवाज सुनाबै छी। देखू कतेक बढ़िआँ ई आवाज आबि रहल अछि एहिमेसँ। आब हम नेक्स्ट प्रोसेसमे चलै छी। तऽ एहिमे किछु मसाला मिलेबै। कनिक हम हल्का सा एहिमे लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हँ, कनिक नमक डालबै। चटपटा बनाबऽके अछि तऽ कनिक नमक डालि देलहुँ हँ। आओर कनिक हम एहिमे आमचूर पाउडर डालबै, कनिक, देखू एकदम कनिक। आओर ई कनि कटल प्याज एहिमे डालबै। आओर तीता अहाँ जतेक खाइ छी ओहि अनुसार हरी मिर्च कटल डालि दिअ। आओर कनि हम एहिमे धनिया पत्ता कटल डालि दै छियै। आओर एकरा लिअ आ फटाफट हम मिला लै छी। आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला कऽ हम एक प्लेटमे अहाँके सर्व कऽ कऽ देखाबै छी। तऽ लिअ, ई फटाफट मिल गेल अछि। आब चलू हम एकरा सर्व करै छी एक प्लेटमे। तऽ लिअ, ई अब बनिकऽ एकदम रेडी भऽ गेल अछि अहाँ सबके खायके लेल। ई लिअ, लाजवाब बारबेक्यू नेशन क्रिस्पी कॉर्न बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू कतेक बढ़िआँ लागि रहल अछि। सिर्फ अहाँ फ्राइ करऽ कालमे कनि ध्यान राखब, कियाकि ओ फूटैए। तऽ कोइ एहिमे टेंशन नहि अइ, कोइ एहिमे झंझट नहि अइ। फटाफट बनाउ आओर खाउ। आओर बच्चासँ बच्चा की, पैघके भी बहुत पसन्द आबैए। तऽ अहाँ सबके हमर ई रेसिपी केहन लागल, अहाँ एक कमेंट्स दिअ। आओर धन्यवाद अहाँ सबके हमर ई वीडियोके शुरूसँ लास्ट तक देखऽके लेल।